नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हिरासत कक्ष के देवाल तोड़ कऽ फरार भेल मध्य थप एक गोटे अभियुक्त पकड़ायल मुख्य प्रशंसा। इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के हिरासत कक्ष के देवाल तोड़ कऽ फरार भेल मध्य थप एक गोटे अभियुक्त के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल हाथ हथियार खर खजाना मुद्दा के अभियुक्त 36 वर्षक शंकर सिंह महतो रहल सैन सिंह के मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर आ जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल संयुक्त प्रहरी टोली व्यापक सर्च ऑपरेशन केने क्रम में 27 गते रात 8 बजे के समय में जिला पर्सा वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 16 इनरवा स्थित भन्सार होइत नुका छुपा कऽ नेपाल से भारत दिस भाग क्रम में नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देने सेना। 10 महीना 16 गते भिनसर 3:30 के समय में इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर धनुषा के हिरासत कक्ष के देवाल तोड़ कऽ 6 गोटे थुनवा फरार भेल सरेन। फरार मध्य 4 गोटे के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ जेल चलान कऽ चुकल अछि तऽ क्षीरेश्वर नाथ नगरपालिका 2 के 25 वर्षक रोशन यादव उर्फ रोशन यादव कहल गेल व्यक्ति एखनो फरार रहल अछि तऽ हिनकर खोजी कार्य भऽ रहल धनुषा प्रहरी जानकारी देलक अछि। बारा में सड़क दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल साँझ करीब 6:30 बजे के समय में महागढ़ीमाई नगरपालिका 8 थलही पुल नजदीक कलैया से लंगड़ा चौक दिस जा रहल ना 37 पर 4148 नंबर के मोटरसाइकिल के विपरीत दिशा से आयल नंबर नहीं खुजल गाड़ी टक्कर देला से मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय बारा जानकारी देलक अछि। दुर्घटना में पड़ि कऽ आदर्श कोतवाल गांवपालिका 1 जमुनिया रहनिहार 22 वर्षक विकास कुमार साह के इलाज के क्रम में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। दुर्घटनाग्रस्त मोटरसाइकिल के प्रहरी नियंत्रण में लेने अछि तऽ फरार रहल गाड़ी के खोज तलाश समेत भऽ रहल जानकारी देलनि। बारा के जितपुर सिमरा उप महानगरपालिका 8 रमौली से करीब 8 किलो अवैध गांजा बरामद कयल गेल संगे एक गोटे के नियंत्रण में सेहो लेल गेल अछि। नियंत्रण में रहल वएह उप महानगरपालिका 10 के 56 वर्षक दसई मुखिया रहल प्रहरी जानकारी देने छनि। इलाका प्रहरी कार्यालय सिमरा से खटल प्रहरी रमौली से नितनपुर दिस पैदल जा रहल हिनका चेक जांच केने समय गांजा सहित हिनका नियंत्रण में लेल गेल अछि। एहि संबंध में प्रहरी थप अनुसंधान शुरू केने जानकारी देलनि। सिंधुली के फिकल गांवपालिका 4 में बस दुर्घटना भेला से मृत्यु भेल सबके संख्या बढ़ि कऽ 6 पहुंचल अछि। ओखलढुंगा से काठमांडू जा रहल बा 2 ख 6596 नंबर के बस फिकल में दुर्घटना भेल छल। मृतक के संख्या बढ़ि कऽ एहि संगे 6 पहुंचल सिंधुली के एसपी राजकुमार सिलवाल जानकारी देलथि। मृत्यु भेल में 3 गोटे पुरुष आ 3 गोटे महिला रहल छनि तऽ दुर्घटना में पड़ि कऽ 29 गोटे घायल सेहो भेल छनि। घायल सबके इलाज के लेल सिंधुली के खुरकोटा में लऽ जाओल गेल अछि। बस तीव्र गति रहला के कारण दुर्घटना भेल प्रारंभिक अनुसंधान से था भेल एसपी सिलवाल जानकारी देलनि। बस बाट के कात रहल देवाल में ठोकायल छल तऽ एहि संगे चालक एखनो फरार रहल अछि। रौतहट जिला में गौर नगरपालिका वार्ड नंबर 2 वानेश्वर नाथ मंदिर 5 में रहल लाल बकैया नदी में निर्माण होबय लागल झुलंगी पुल के रवि दिन शिलान्यास संपन्न कयल गेल अछि। स्थानीय सबके आवत जावत करब में सहजता हैत वह उद्देश्य से निर्माण होबय लागल झुलंगी पुल के गौर नगरपालिका नगर प्रमुख शंभू शाह कानू भूमि पूजन केलनि। स्थानीय तह के निर्वाचन में केने घोषणा अनुरूपे झुलंगे पुल के शिलान्यास कयल गेल मेयर शाह के कहब रहल छल। ओ अपने घोषणा केने योजना के शिलान्यास कर पेली तऽ एहिमे अधिक खुशी भऽ रहल जिक्र केने छलनि। 4 करोड़ से बेसी के रकम में निर्माण होबय लागल पुल के लंबाई 271 मीटर रहल नगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत सुभाष ठाकुर जानकारी देने छनि। टीबीयूएस हेलिप्टास के सहयोग में तथा गौर नगरपालिका के आयोजना में शिलान्यास कयल गेल झुलंगी पुल के निर्माण कार्य जल्दिए शुरू कयल जायत हिनकर कहब सेहो रहल छल। शिलान्यास कार्यक्रम में निर्वाचित वडा अध्यक्ष विनोद चौधरी, संजय गिरी, अर्जुन सिंह लगायतक जनप्रतिनिधि, बुद्धिजीवी, संचारकर्मी सबक सहभागिता सेहो देखल गेल छल। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड वर्तमान सरकार लेने नीतिये के कारण देश के आर्थिक समस्या सुधार होइत गेल जिक्र केने छनि। रविदिन काठमाडौँ में नेपाल निर्माण व्यवसायी महासंघ के 24म साधारण सभा उद्घाटन करैत प्रधानमन्त्री प्रचण्ड वैदेशिक मुद्रा संचित में ह्रास एलासँ देश में संकट में पड़ल खतरा देखल गेलो पर बाह्य क्षेत्र संतुलन में राखल सरकार लेने नीति सफल भेल कारण आर्थिक संकट हटल हिनकर कहब रहल छल। ओ अखन 10 महिनासँ बेसी के वस्तु तथा सेवा आयात धान संचित रहला के कारण अर्थतंत्र संकट से क्रमशः सुधार दिस अग्रसर भ रहल जिक्र केलनि। अनावश्यक प्रकार के चालू प्रकृति के खर्च कटौती करैत पूंजीगत खर्च के तीव्रता देने सरकार के प्राथमिकता रहल आ सबसे अधिक पूंजीगत बजट रहल भौतिक पूर्वाधार मंत्रालय खर्च बढ़ाव, निर्माण व्यवसायी सबके बाकी रहल भुगतानी समय में भुगतान कर दिशा दिस सरकार के ध्यान रहल हिनकर कहब छल। निजी क्षेत्र संघ के सहकार्य में अर्थतंत्र में देखल गेल समस्या सब समाधान करैत चुनौती के अवसर के रूप में बदलब सरकार संकल्पबद्ध रहल प्रधानमन्त्री प्रचण्ड के कहब सेहो रहल छल। ऐना प्रधानमन्त्री प्रचण्ड कोविड महामारी, बाह्य युद्ध आ आपूर्ति व्यवस्था में पड़ल चाप जेहन के कारण से किछु निर्माण व्यवसायी निर्माण सामग्री सबके मूल्य बढ़लो पर निर्माण व्यवसायी के समस्या के दीर्घकालीन रूप में समाधान कर सरकार गंभीर रहल धारणा रखले। देखा परेको निराशाको परिस्थितिलाई चिर्दै आशाको रक्त सञ्चार गर्न मैले आफ्नो सम्पूर्ण शक्ति खर्चिएको छु। अब राजनीतिले आफ्नो लय समातिसकेकाले सरकारको सम्पूर्ण ध्यान सामाजिक न्याय, सुशासन र समृद्धिको लक्ष्य हासिल गर्ने कुरामा युद्ध स्तरमा काम गर्नेतर्फ जानेछ। कोभिड महामारी, रुस युक्रेन युद्ध र आपूर्ति व्यवस्थामा परेको चाप जस्ता कारण केही निर्माण कार्य के ठेका लेने मुदा काज समय में संपन्न नहीं केने, ठेका समझौता अनुसार के गुणस्तरीय काज नहीं केने, विभिन्न बहाना में ठेका के समय सीमा बढ़ेने आ लागत बढ़ाव जेहन समस्या सब आयल कहैत ओ निर्माण व्यवसायी सब अत्यंत जिम्मेवार भ क काज कर जरूरी रहल जानकारी देने छलथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल नेपाली कांग्रेस के सबटा जिम्मेवारी से राजीनामा देने छैन। पौडेल स्वकीय सचिव चिरंजीवी अधिकारी मार्फत केंद्रीय कार्यालय में पत्र दर्ता करौने नेपाली कांग्रेस के कार्यालय सचिव प्रकाश शर्मा जानकारी दिलनि। विद्यार्थी राजनीति होइत पार्टी के राजनीति में सहभागी पौडेल कांग्रेस के कार्यवाहक सभापति समेत रहल छलनि त अखन ओ वरिष्ठ नेता रहल छथि। राष्ट्रपति निर्वाचित भेल ओ काल्हिखन सोमदिन 1 बजे पद तथा गोपनीयता के शपथ लेबऽ लागल छनि त एहि के बाद ओ अपन जिम्मेवारी सम्हारता। राप्रपाक अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन वर्तमान सरकार में सहभागी हबो प्रकारक कोनो सोच नहीं रहल जिक्र केने छथि। रविदिन पार्टी कार्यालय धुमराही में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम में लिंगदेन राप्रपा सरकार के प्राथमिकता में नहीं रखने आ अखने सरकार में सहभागी है सोच समेत नहीं बनेने जिक्र केलनि। ओ वर्तमान सरकार के समर्थन कर संभावना सेहो कम में देखल गेल जिक्र केलनि। तहिना उपराष्ट्रपति निर्वाचन में किनका मत देव विषय में पार्टी जल्दी निर्णय करत जानकारी दिलथि। खास गरी अस्ति राष्ट्रपतिको निर्वाचनमा मतदानमा सहभागी नहुने निर्णय गरेको हो। कतिपय सन्दर्भमा साथीहरूले यसलाई बहिष्कार भन्ने भन्दा पनि हामीले जुन दुई उम्मेदवारहरू जान्थ्यो उहाँहरूबाट संविधानले परिकल्पना गरे अनुसारको राष्ट्रपति पदले जुन अभिभावकीय र संवैधानिक भूमिका निर्वाह गर्नुपर्ने हो त्यो निष्पक्षताको हामीले परिकल्पना गर्न सकेनौँ। एहि कार्यक्रम में सुरेश आचार्य लगायत के व्यक्ति सब राप्रपा में प्रवेश केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के पहिल दिन आइ सोन के दाम तोला के 1700 रुपया सब बढ़ल अछि। सोन के दाम आइ तोला के 1,03,500 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने परसू खन सोन तोला के 1,01,800 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो तोला के 25 रुपया से बैठ कऽ 1245 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।